गे my गे my गे my गे my गे। अहाँ कथी ला कनै छी? अहाँ कनै छी तऽ हमरो कनाइया। नहि, हमरा बुझायल अहाँके नानी मरि गेल ताहि ला अहाँ कनै छी। अहाँके हमरा नानीए पर ध्यान रहे। अहाँ कैला कनै छी, सच्चो कहू ने? अहाँके नानी मरती तऽ भोज खैती, 10 दिन खाना नहि बनबऽ पड़तै, कनि देहो हाथ के रेस्ट भऽ जेतै। लेकिन हम कैला कनै छी से कहू? हम ने खाना के कंपटीशन कऽ रहल छियै, ओहिमे देखबी हमही जितबै, ताहि ला प्रैक्टिस करै छियै। गे माय, एते मेहनत से कनवाओ देलक हमरा। रे मदर खसुआ, तोरा हम कहलियो कानला? कैला तू कानले आबि के घर में से? गे तोरा प्रेम में कना गेल गे। ई कोन कंपटीशन है गे? कोनो कंपटीशन है, सौंसे टोला के जानी जात कंपटीशन रखने छी हार जीत के, हम जीतबे हम। लागल रह। गे माय गे। जोर से कन ना, कनी और जोर से, हल्का लागल रह। गे माय गे, गे my गे, गे my गे, गे my गे, गे my गे। तोरा आधा घंटा से कहै छी चुप भेले कि नहि? हम ना चुप हम, गे my गे। आई बेरी हम कहै छियै, तोर बाप के कसम खा के कहै छी, तू चुप भऽ जो, मारि देबू ने तऽ। चुप ना, हम ना चुप हम ना। नहीं चुपाई है। नहीं चुपाई है। गे my गे, गे my गे। आ बड़ा चिकन कैली होती कुनी से हमरा फिर से न कनाइत रहलक आ एकटा पर आप पीट देली त हमरा फिर से अब कनाए लगले गे बाबू। मोर भाई के सारे ग्रारो फील से ले ले बाप। मन तो करिए लात लगे खाइन देती, लेकिन खान में तो आरो फील से लेती एकरा, तब तो आरो भर गाँव शोर को देते ही। ओ my गे। गजू बजने लगे। गे my गे। नहीं कहना तो सार मरी वाला चले तो मर गेली तो कौन में तो ऐता। कौन सार? उ सार टंग टूटा नहीं मर गेलो तैसे कहली छी ने? कोन टंग टूटल? तोर भाई मर गेलो तै लाई कहली छी ने? न कोन हमर भाई ओइ मर गेले। तो कैला कहली छी? आ बात न बुझित रही थी हमने सब उनके कंपटीशन निकालने के, वही से हम कोनी छी। मर तोरी के, ए अबे हिला त एगो लाठी अखिन के my गे। गे my गे। नहीं उ रमौल वाली जीततै, नहीं सरलाही वाली जीततै। जीततै तऽ गोरकी है, करछुल के करछुल पानी दै छियै जे ओहि टाइम में लोरी कलती आँख से। गे my गे। एना मनहुआ के बैसला से हेतौ? दो कथी कहिए बही के, कोन कंपटीशन ई सब करे है? देखो ये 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 कोनी चले ओइ के लेके मार लिया था पर तारो कथी कहे हमरा फील अबैया। अब कहब तू तऽ थापरो मारली आ हम कहलियै रमोल वाली कनै छै तऽ ओकरा संगे हम कनि लेबै तऽ ओकरा नीमन लगतै जे हमहूँ कनै छी। हमरा की पता जे ओ कंपटीशन लए कनै छै। कनाओ गेलै, एक दू चाट मारियो देलक देह पर। अच्छा यार, शोक मनैला से कुछो नहीं होते, एहिके कोनो उपाय सोचा ना। एहिके उपाय रहते तब सोच नहीं लेले रहती है। नहि छौ उपाय। रुक, कनिक देर दिमाग लगबै छी। कि हम सुरती खा के फुर्ती होई हो। बुद्धिवर्धक टॉनिक खाओ। हाँ। ओहि के तऽ निकाल लेबै। तम्बाकू केला से तऽ देश विदेश के झंझट खत्म भऽ जाइ छै, ई बहु वाला झंझट नहि खत्म हेतै। निकाल। लो। निकाल, लगायले तम्बाकू रखै छै। वाह, एक नंबर। कनि हल्का बस देबै। खोल, सोच, 1 2 3 लाया मशीन। सोचला अभी तक नहीं सोचल के। सोचा गेलै ने। तो बोलो ना। बोल बोल तऽ सब बुझि जेबै। मजा कल्ला गजब है ने, गजब आइडिया। गे my. रमौल वाली कान के नाटक में लाग गेल है तो जोर जोर से कोन है, जाके तनका हाल चाल पूछ ले छियै। गे my. ए दीदी, काने के नाटक में लाग गेल छियै? हाँ तऽ गदैया गदैया, एते बड़का कंपटीशन रखने छी आ नहि जे प्रैक्टिस करब तऽ पछुआ जायब ने। ए सरलाही वाली कहै छलक हमी जीतबै, बुझलियै? सरलाही वाली जीतै छी। सुनू ने, ओकरा से नहि कनाइ छलैया, बुझलियै? हाँ। लेकिन ओकर घरवाला एहन झापड़ मारलकै सीधे काने लगल दीदी। तू कैला टेंशन करै छ कनिया? जकरा जते कान कही कान दह, जीतबै तऽ हमी। नहीं, गोरकियो जे है ना ओकरो न कनाइ छलै तो की कहल की पता है, आँख पर पानी धऽ धऽ के कानी छल दीदी। आँख में पानी धरू आ मिर्चाइ रगड़ू, केना जीत जाइ से हम देखै छी। हमरा से नीक केकरो कान नहीं अबै है, लेकिन हे तू एकदम नीक काज करै छा। जाले प्रैक्टिस चले है ताले तो की करिहा, एहने सौंसे टोला मोहल्ला के मौगी सबके देख देख के देख देख के हमरा कहै है। हाँ दीदी, हम तऽ अहीं के ओरी रहै छियै। ए अच्छा, एकटा बात कह कनिया, कंपटीशन में तू हमरा ला जान के हारि जेबा ने? हाँ। ए तब तो तोरा हम बम्पर गिफ्ट देबो, बम्पर, हम जीत जबी तऽ। होते दीदी, दे देब तऽ। हाँ। ई साग बनबै छियै? निमन लगै है? हाँ, ई साग हमरा बड्ड बढ़िया लगैत रहे। अया कटोरा लऽ के दऽ देबो। होती दीदी, तऽ हम जाइ छी। जा। अखनी हमरा जरूरत है तऽ तोरा साग कथी, तो तऽ मिठाइयो खियबू हम आ बाद में लतिया देबू। गे my. Ready छै? रेडी। तहन भऽ जाय कंपटीशन। बस। अब अहाँ सब काने जा जाओ। दीदी, पहिले अहाँ कानू। हम कानू? हाँ। जे हम कनबो तऽ ई सब कन्नाइए बिसरि जेतै, पहिले एकरा सबके कनाबै छी। होते। नहीं ये दीदी, पहले अहाँ कानू तब हमनी कानब। अहाँ सब नहीं कानू, पहिले हम कानू। हाँ कानू। गे my गे, गे my. अब के अब हम कनिया। गे my गे my गे, ओ बाबू। चुप, कानू ले फुलकुमारी, तू कान। हम कानू दीदी? हाँ कान। गे my गे, गे my गे। आब हम कनै छी, देखी। कान। तो सब कान ले ले। गे my, गे my, गे my. बैठ। क्या चीज? अया कान। काना के कंपटीशन है हंसा के नहीं। या भाग जो सौतीन, हम सब कैला कानू, हम सब हंसा के कंपटीशन करै छी। कान अपनो सब। अपना सबके बुझाया जोर से हंसे पड़तो। जोर से कान ना। ई मुर्गी सबके बुझाइ छै कथी? अपना सब हारि जेबै। लगा जोर, बिक्री सब जोर लगा। नहीं हारबै। ले। कन्नाइ छोड़ के हंसा वाला। ओ बाली रे बजर खसुआ, तो दुनू हंस हंस के हंस हंस के हमरा सबके कन्नाइ के दबा देले। ए, कखनो भी हंसी के आगा कानब नहीं जीत सकैया। तू सब काने के कंपटीशन करै छै के? हाँ, काने के कंपटीशन ई सब कर सके त हम हंस के नहीं कर सके छियै। आ एकटा बात कह, कानला से कोनो फायदा होइ छै? हाँ। ले रख, तोरे साड़ी छौ माई जे भेजल गुस्से। ले। हंसबही त अपनो खुशी, पूरा परिवारो खुशी आ देहो खुशी। हैं तोरा बजर खसुआ रे, सब चीज भंगाएर देले तू। कैले हम जीतली ना, हम दुनू कोई जीतली ना। हाँ? एकदम जीतली। ऐसे कंपटीशन रख ले अपना सब आ बाजी मार दल कोई दुनू। आ वो बिना कहले सुनले चलल आई। बात एकेटा छै, कखनो भी काने के आगा हंसी वाला जीतबे करते। आई बात पे एक मेरी भ जाए त हमरा संगे हंस सब गोटा, ठीक छै? कही।